उछानरपुर वाली भौजी छी? उछानरपुर वाली भौजी? हाँ। एखन का निकलू घर से बाहर। जा असगर बाबू। हाँ, बैसू ना, बैसू। बैठू ना। की कहू ना। कहू भौजी, अब हम तो बड़ी आस से एली यहाँ ला। अब जे है से भीते बनल लोग जाइ छै आज से। कहली हमरा पैसा के कनी काम चला दू ना, बड़ जरूरी है। ढौआ गे माय गे माय, केहन टाइम में असगरवा बुआ अइले ढौआ मांगू जे हमरा लग फुट्टी कौड़ी न है। आ हम ही कते बाजी मंगने छी त जते बाजी मंगने छी तते बाजी बुआ काम चला देले। कोन मुँह से जवाब हम दिए जे न हब हे? हाँ भौजी। अब कोन मुँह से कहू, कहैत लाजो लगै हब यहाँ के। कहू न भौजी, नहीं कहबी त हम केना बुझबै, बड़ मजबूरी में छी, बड़ मजबूरी में छी। अहाँ एहन समय में बुआ अइले ढौआ हमरा लग मांग जे हमरा हाथ में 1 रुपया एखन न है। 2 महीना से अहाँ के भैया विदेश से न हब पैसा पठैने। भौजी बिसरि गेली, भैया के जे विदेश जाय के रहे तो पूरे गांव यहाँ छिछिया गेलै, तो हम ही देने छी पैसा निकाल के, तब भैया के फ्लाइट भेल है। आ अभी हमरा जे है से पैसा के जरूरी है, तो यहाँ कहै छी कि न है पैसा। हे एगो बात कहै छी बुआ, हम नहीं बिसरल छी कोनो चीज, लेकिन पैसे एहन हे, चीज है जे भौजी, कखन रहै। हम गोर लगै छी, हमरा कोनो भी हिसाब से काम चला दू। हे भौजी, अहाँ के बड़ हित बनलो के हम पूरा गांव घूम एली, अभी हमरा जरूरी पे कोई न पाई दे रहल है। एगो बात कहू बौआ? कहू ना। साँझ तक ल पेड़ा हमर ताकब ढौआ के। हाँ तो से तो हम काल्हि ओकरा टाइम देने छी, साँझ तक ल ताकि ले पारा के। अच्छा तो एना करू ना, अखन जाउ अहाँ। हाँ। आ पैसा के व्यवस्था बरू हम कऽ दै छी, आ जेहने होत ना तेना अहाँके फोन कऽ देब, नंबर भौजी, है हमरा। बहुत मेहरबानी होइत, अहाँ केहनो कऽ के हमरा पैसा के व्यवस्था कऽ दू, आ बस 2 दिन के बाद में पैसा ओकरा मुंह पर मारि देबै हम। देखू बौआ, अहाँ से हम पैसा बहुते बाजी काम चलेले छी ना, वही विश्वास पर अहाँ के हम दोसर से लऽ के अहाँ के देब। एकदम भौजी, अहाँ पर हमरा पूरा विश्वास है, अहाँ हमरा निराश नहीं करब, अहाँ हमरा पैसा आनि देब। होते बुआ, तो एना करू ना, हम साँझ तक ला अहाँ के जेहने पैसा होत ना, अब एक एक घंटा के बाद भऽ जायत, हम एक एक घंटा में फोन कऽ देब। ये 15-17 हजार रुपया मात्र चाहिए, बेसी नहीं भौजी। 15-17 हाँ, हजार? 15-17 हजार। होते बुआ, होते। ए नेता पड़ गेली वही दुआरे कहै छी। होते बुआ, जाओ ना। हमरे सार के हमर साली ना है छोटकी, हाँ। ओकरे बियाह उ घर वाला छोड़ देलकै तो ओकरे बियाह भ रहल है, तब कहली एहन में तो मजबूरी करे पड़ी मदद। ए अहाँ साली के दूती बियाह होइया? हाँ, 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 हाँ। होती बुआ, हम अहाँ साँझ के- में हम आबै छी तऽ। होती, हम फोन कर देब, जेहने डोआ होती ना हम तेना के फोन कर देब। होते भौजी, आब हमरा विश्वास है। एना करै छियै, बहुते बाजी मदद कऽ देने है। पहिल बेर हमरा ससगरुआ बुआ मदद मंगल के, एना कर छी हमहूँ व्यवस्था कऽ दै छियै एकरा पैसा के। देखियौ लुखी, हमर बात के तऽ अहाँके दिक लागि जाइ है नहि, हम अहाँके खराब लागे नहि, नीक ला समझाबैत रहै छी। देखै छी आजकल के जमाना केहन है, 10 बरस के होय है आ भागि जाइ है, बाप भाई के इज्जत बुरा दे है के पगड़ी गिरा दे है। नहीं भौजी, हम ओना नहीं करब, हम देखबे ने, हाँ, अहाँके आ भैया के नाम रोशन कऽ के जबै। हाँ, नीक से करबै तऽ अहाँके भैया के अहाँ पर बड़ विश्वास हब। हाँ, हमर तऽ बहिन छियै ओहन तऽ नहि रहतै। हाँ, नीक से करब काम धंधा, बड़का भेली जर जवान तऽ काम धंधा करू। रसीली कनिया। या या छी दीदी आइ। ए, कर पोछा। या बर्तन मोजै छियै, एकरा कनिका सिखबै छियै, बुद्धि दै छियै। सुन न, हम तोरा लए एगो काम से आयल छलियो। कथी कहू न? ये बौआ, हाँ। कनी जा त अहाँ घर में, कनी अहाँ भौजाई से बात करऽ के है। जा भौजी। जा। जा। धिया पुता के नहीं सुने वाला बात है त केना अहाँ के अगाड़ी में कहू? कहू। कहलियो गो कनिया, हे हे कनिया, बहुते याद से तोरा लग अइलियो गो। कथी भेल? हे हमरा कनी 16-17 हजार रुपया के काम चला दाना आई भरि। ये दीदी पैसा के? हाँ। गे माय गे, अगाड़ी जे कहने रहती तऽ हम अहाँके दऽ देती। वा उ आयल छलै मांगऽ लागी तऽ हम ओकरा दऽ देलियै। हे हो तो कनिया, हमरा बेसी नहीं चाही, 16-17 हजार मात्र चाही। अब 2-3 दिन में तोरा फेर फिरता कऽ देबो। ये दीदी से बात नहीं, हमरा अहाँ पर विश्वास है कि अहाँ पैसा दऽ देबी, लेकिन हम कथी करू, 1 घंटा पहिने जे आयल रहती ने तऽ हम अहाँके पैसा दऽ देती, लेकिन लेट भऽ गेल। हे कनिया, एना नहीं निराश हमरा कर। उहे तोरा साउस के जे आँखि के ऑपरेशन भेल रह 4 महीना में, तो तोरा क्यों नहीं भरि गाँव में पैसा देलको, तो हम उ छनरपुर वाली उपाय कऽ के तोरा पैसा देलियो। आ एखन हमरा जरूरी पड़ले तो तू नहीं उपाय कऽ देबा कनी? दीदिया बात तो सहिए कही, हमरा कतुक से उपाय कऽ के दिही पड़तै। दीदी कहलिया 1-1.5 घंटा के टाइम नहीं देब हमरा? 1-1.5 घंटा के? हाँ। देबो कि ओना साँझ तक लके काम है, आज साँझो तक ला जतै ने तऽ हमरा काम भऽ जतै। होतै, हम जाइ छी उपाय करे लागी, तब हम अहाँके पैसा देबे करब। तऽ एना कर ने, तोरा जे उपाय भऽ जेतौ ने तऽ हमरा घरे कनि पुगा दे ढौआ। हाँ होत। 17,000 रुपैआ। हाँ, हमरा आँखि में ओते पानि हाँ, बाकी अहाँ हमरा देने छी तऽ हमरो अहाँके दिअ पड़त। होती कनिया, तऽ ला ना हमरा 1-1.5 घंटा के बाद आबो ना घरिये पैसा लए के, लेकिन निराश नहीं करिया, उहे विश्वास पर जाइ छियो। हाँ, अहाँके हम केना निराश करबै? ओहन टाइम में अहाँ हमर साथ देलियै, अखन तऽ हम नहि अहाँके साथ देबै तऽ के देतै? होते कनिया, ला जाइ छियो, ठीक छै ना? हाँ, बड़ होते। बढ़िया। दीदी आगे मारे टेंशन हुए, ककरा समझे छौंकले पैसा मांगे लागी, किए देते हमरा? कथी करू? हाँ, जाइ छी ढिमकी दीदी ल, ओकर घर वाला व्यापारी ने, तऽ ओकरा घर वाला ल पैसा छिते होते, देबे करते। ये ढिमकी दीदी। के छियै? आउ ना। के छियै? आउ ना। ए, अहाँ छियै? ये। आउ ना, बैठू ना। गड़िया गई। नियाउ ने, बड़ दिक्कत हुई, कथी को हम बड़ टेंशन में छियै। कथी भेलै यै? ये दीदी, हमरा नहि 16-17 हजार के जरूरी छलियै, कनिका दितियै नहि तऽ? गे माय गे, घर में तो ना हमरा ढौआ नहीं है, लेकिन रुकू, हम देखै छी। हाँ ये, यही तऽ हमरा अथी से अथी करब। अभी तऽ हम बेसी अथी में छी, हम कतऽ से लाउ पैसा से नहि समझ में अबैया। गे माय गे, हे भगवान, एकरा घर में पैसा रहे, हमरा दऽ दे। गोदिया गई, ओकरा तऽ कहि देलियै, लेकिन हम ढौआ देबै कतऽ से? आ इहो तऽ सुतले है, काँचे नींद होतै, केना उठैयै? उठेबै तऽ कोनो पिता नहि जाय। ये गे माय गे, केना उठैयै? दूर, हम अपने जेबी में से निकालि लै छी। गे माय गे। गोदिया कहि केहनो कऽ कतऽ इज्जत बचलै। ओना ओ कहितै घरमे ढौआ हेबे नहि करै, हम बाजि लेलकै दऽ अबै छी आब। गे माय गे, कहाँ ये ढिमकी आइ? देखियौ ये रसीली, अहाँ लेकिन बड़ भाग्यशाली आदमी छी। अहाँ कहली आ देखियौ, मर्दाबा के जेबी में छलैए 20,000। अहाँ कोनो हमरा एन्नी ओन्नी के लोक समझै छियै? मार, 20-30 हजार रुपया तऽ हमरा घर में ओने फेकल रहे है। ये हाँ, ये ये यहाँ बढ़िया होते, अहाँ सन के धनिक हम सब रहतियै नहि। अहाँ नहि देखै छियै, महीना में तऽ हम 14-14 हजार के साड़िये पेन्है छियै। ये दू ये। हे लू ये, हे महज जल्दी दऽ देब की? हाँ होतियै, जाइ छियै। मर्दाबा के ढौआ है ने, ताहि दुआरे। हमर ढौआ रहती तऽ हम बियाहो नहि लीती। ये हाँ ये, यहाँ तऽ सबसे बड़का आदमी छी, अहाँ लग पैसा हे? सब है। आ कहियो जे फेर जरूरी पड़त ने तऽ अहाँ अपना दियादनी के एक बार याद कऽ लेब। होतियै। जाइ छी, कनि बड़ कल सुखै हब, जाइ छी। आ कनि गिट्टी हबे करिए ते कनि बालू आ सीमेंट लऽ जाके सानि के सीधे साटि दै छी, रहि जतै सटले। एगो मर्दावा नहि रही घर में तऽ कते दुख होय या। हाँ कनिया, चले ला। हाँ ये दीदी, चलि एली। भेल। व्यवस्था कऽ देली। अहाँ 16,000 कहने छलियै, हम 20 व्यवस्था कऽ देलियै। 20,000। हे भौजी, दाहिना हाथे ढौआ पकड़ू ना। ला हे कनिया, ला, तोरो ननद सहिए कहै है। ला, दैना हाथे दा। आ भेलै ना? हाँ, बड़ लेकिन संस्कार सिखैने छी ननद के। हाँ, हम कतुक से उपाय कऽ देलियै पैसा के, अहाँ टेंशन नहि करब। पैसा के जरूरी रहत तऽ हमरा कहब। कनिया, तू चिंता केला कर छै? 2 दिन मात्र तू टाइम दी है हमरा, 2 दिन ता मात्र टाइम मांगे छियो। होतै, पैसा दऽ देब। हमर व्यवहार नहि खराब करबै। देखो। करबै। तऽ न हम तोहर व्यवहार खराब करब बाबा, ने हम अपन व्यवहार खराब करब तोरा जोरे। हाँ होती, अभी तऽ जाइ छी। बैठ ना, चाय ताय पी ना। नहीं नहीं नहीं, घरे काम में जाइ छी। होते। चलू। केना छियै लुखी? ठीके छी। पढ़ाई लिखाई नीक चले कि नहीं? लेकिन जे कहो, दुनू ननद भौजाइ नहि बुझाइ जे ननद भौजाइ, दुनू जेना बुझाइ मतारि बेटी। एना करै छी, असगरुआ बुआ के तुक लागले, फोन कइए दै छियै। हे भौजी, चलि एली? दू तोरी के अहाँके दूरा पर छी। आय निकलू, निकलू। हाँ। आ निकलू भौजी, निकलू। या, हाँ, काटू बुआ। बाप रे बाप, बड़ी टाइम पर पैसा ये व्यवस्था कऽ देलियै। गांव समाज में एते इज्जत बना के रखने छी बौआ जे तुरंते लू। तही दुआरे ने भौजी यहाँ पहले। अहाँ 17,000 कहने छली हाँ, ना? हाँ। आ ई 20,000 ह, 3,000 उ बेसिए से देबा देली य। अरे तोरी के भौजी, हमरा तो मन के बात कहि देली यहाँ ये। देखियो तो, अते मदद करने छी यहाँ, ओतनो से गेली। 3,000 रुपया में तो हम जाए से खादो लऽ लेबै, खेत में खादो छीट देबै आ 17,000 के हम काम कऽ लेबै। आ एगो बात कहि दै छी बौआ, 2 दिन के मात्रे अहाँ हम टाइम लेने छियै गिलका से। बेस भौजी, केहन बात करै छी रे? भाई हमर पठावे वाला है। जब ये हमर भाई पठाते तबे अहाँ के पैसा मुंह पर मारि देब हम। ये बौआ, मुंह पर केना मारब पैसा? ओना दांतो टूट जात हमर। कहे के मतलब वो बात नहीं, मतलब अहाँ के हाथ में दऽ देब हम। देखियो, पैसा के लक्ष्मी महारानी भेल, ओकरा इज्जत करियो। गेलू ना, 20 के 20 हबा। हाँ भौजी, कहै छी जाहि हाथ पैसा जाही ना ताहि हाथ पैसा गन। देखी, बिसरा गेलै। 4, 5, 6, 7, 8, 9, 10, नीक से गनि लू बौआ। 13, 14, 15, 17, 18, 19। अरे तोरी के, हाँ भौजी, ठके 20,000 रुपया। हबो कि ने? हाँ। लू बौआ, हे जे काम करू, लेकिन हे 1 से 1.5 दिन में। एकदम कहली ना, भाई हमर आले बैंक में से गेलिए, यहाँ के पैसा देली हम। होते बौआ। ले भौजी, चलै हे छी। चल। बाप रे बा, देखी कते खुश भऽ गेलै। आ इहे जे मन मुरझा दितियै तऽ हमरा कहियो टोकबो नहि करितै, कहियो मदतो नहि करित। अच्छा, हम जाइ छी, मोबाइल धऽ दै छियै। गे माय गे, पहिने पढ़ल रहियै, आब देखी बिसरि गेल छी कि केना। ए, ई कथी रही स्कूल में कहने सर? बुझाइ यच रहे कहने। हेलो? यच। ए हाँ, माल आबि गेल। गोलका। ट्रांसपोर्ट में है। एना वाला यक्स। ए, पैसा के बात नहीं है ना, पैसा तो हमरा लग में तैयार हो। ठीक है, हम लऽ के आबै छी। एना लिखल रहे, आइ आइ, एना रही लिखल, तकरा कथी कही है एना वाला? ए, एक मिनट रखू तो कनी। आइ, एकरा कथी कही है एना वाला? ए सबके? पागल, एना ओना वाला हमरा पॉकेट में पैसा छलै से की भेलै? आके जेबी में के ढौआ। हाँ। हे हे हे, रसीली आयल छलियै मारे कनिते, ओकरा कोनो चीज के बेगरता छलैया। देखलियै ओकरा जे कनैत नहि से हमरा नहि बर्दाश्त भेलै, ताहि दुआरे अहाँके जेबीमे से ढौआ निकालि के ओकरा दऽ देलियै। हे भगवान, हम दोकान के सामान सब मंगेने छलिए आ उ सामान लाबि के वही देखू बस पार्क में ट्रांसपोर्ट में रखल है। ओकरा हम पैसा नहीं देबै तऽ उ सामान हमरा नहीं देते। अब दोकान कथी करी? ताला मार दियो। रह दियौ ने, एक महीना बाद लऽ लेब ने। कहबै बस वाला के ताला अहाँ रखने रहू, एक महीना बाद हमरा दऽ देब। तऽ दोकान में सामान नहीं रहते तऽ ग्राहक सब एते तऽ ओकरा कथी बेचबै? दिमाग नहीं है कनिको? ग्राहक के कहि देबै नहि है सामान। हे भगवान, पूछे के नहीं चाहिए हमरा से एक बार कि हाँ, पैसा ई कथी ला रखने छी, हम ली कि नहीं आइ ली? आइ, तऽ हम कोनो खराब काम कैलियै? कर्जा लगा देलियै तऽ ब्याज बढ़तै, महीना के 150 रुपैआ होतै ब्याज। हे भगवान, महीना के 150 हेतै, वही महीना के हम 2000 कमा लेबै। कैला एते दिमाग लगबै छी, कैला? नहि ये, हम कहलियै महीना के कम से कम 150 रुपैआ तऽ अयतै। नहि, 150 में 100 के तरकारी कीन लेतियै आ 50 रुपैआ राखि लेतियै अपना संग में पॉकेट खर्चा। ओते पैसा में एक हफ्ता में 2000 कमा लेतियै हम। बड़का गलती भऽ गेलै। आब कथी कही मर्दबा के? तऽ काटि देतै हमरा। ये हमर कोन गलती ओहिमे? अहाँके अगाड़िए कहके चाही ने, सामान के लागी ढौआ छै रखने। जेकरा पैसा देने छी ओकरा से मांग के लाउ तऽ जल्दी अभी। हे, कहि दै छी, हमरा ला बेसी नहि जमाउ। कते शान अपन बढ़ेलियै ओकरा ला, ओकरा ला झूठा का डायलॉग मारलियै। 14-14 हजार के साड़ी हम पहने छी, जबकि 100 रुपया वाला साड़ी पहनने छी। अहाँ के शान के लागी हम अपन बिजनेस व्यापार चौपट नहीं कऽ सकै छी। पैसा मांग के लाउ, नहीं तो अपन गहना निकाल के दू। हम गहना बेच के पैसा दऽ के उ सामान अनबै। ये केहन बात करै छी? आइ नहि आइ, हम अपन गहना तऽ कोनो हालत में नहि देब। साँझ तक पैसा मांग के लाउ, नहीं तो ई घर में हम रहे नहीं देब। ये रसीली के देने छी, अहाँ अपने जाउ ना, कभी हमर घर वाली ढुआ देलको से लाउ। हम कुछो नहीं जाने छी। हम जाइ छी वही ट्रांसपोर्ट में, पैसा शाम तक मांग के लाउ। गई माय गई, हो बाऊ हो बाऊ, रसीली से मांगे जे त हमर पूरा इज्जत पूरा घट जैतै। आ गहना जे बेचबै त ओते जे छमकबैत रहै छी पेन पेन के, से केना होतै? हमरा त कुछो नहीं पूरा। हे भगवान, गई माय गई, कथी करी आब? छी ओकरा कहलियै कि सामान अयन धऽ देबी तऽ नहि, सब चीज छोड़ि देने है। ये सुनू ने, एकटा बात कहै छी। कथी यै? कथी भेल? ये हम अहाँके जे ढौआ नहि देलियै, से हमर घर वाला दोकान में से छलियै ने, उ जरूरी पैसा छलियै। दऽ दू हमर ढौआ। गे माय गे, ये केहन बात करै छी? उ पैसा तऽ हम दऽ देली छनरपुर वाली के। ए, हम कुछो नहीं जानै छी। हमर पैसा चुपचाप लाउ, नहीं तऽ जे नहीं से कऽ के धऽ देब। ये हम अहाँ से मांगे गेली, हम अहाँ से जबरदस्ती नहीं छीन लेली। अब हम अभी तक कतऽ ये से दू? गोर लगै छी, हमर ढौआ दऽ दू, नहीं तऽ हमरा खून कऽ देतै कोरही बासीटा। ये हम अहाँ से 3 दिन के टाइम लेने छियनि तऽ 3 दिन होत तब ने नहीं देब। नहीं, जाउ ना, आओ छनरपुर वाली ला से मांग के आनू कर, नहीं तऽ कोनो जोगाड़ लगा दू। नहीं ये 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 जाइ छी ओना हम कहऽ लागे, लेकिन 3 दिन के टाइम लेने छलैया। ओना तऽ अहाँके 1-2 दिन रुकही पड़त। अबै छी। नहीं ये दीदी, ये गोर लगे छी, ओहन बात नहीं करू, नहीं तऽ हमरा मार के फेंक देतै। हे जानकी माय, हमरा ढुआ दऽ दै गुदिया गो। जान के कहलियै कनि शीशो के काटि दियै, सुनबे नहि करी। जरना घटल हवे से। ये छनरपुर वाली दीदी। हाँ कनिया, बैसे ना। ये बड़ दिक्कत के बात है, समस्या भऽ गेलै। कथी के समस्या? ये जेकरा से लऽ कऽ हम अहाँके पैसा देने छलियै ने, ढिमकी से, ओ पैसा मांगै है। अहे कनिया, अखने पैसा मांगी है? कहाँ दुनू ओकर घर वाला छलियै धैने उ दोकान में से लऽ कऽ, आ उ छली चोरा कऽ दऽ देने। ये दऽ दियौ ने ये। हे गे माय गे, कनिया, तू तो हमरा सनका देबा। आइए पैसा देल होगा, आइए हम केना ओकरा से मांगिए से कहता? ये नहीं मांगती, हम कथी करू? हम मते मजबूर छी से कुछो नहीं कर सक छियै। हमरा उ गोर हाथ पकड़ी ही, दऽ दियौ ने। ये कनिया, अब तोरा हम कथी कहियो? हम अपना काम के लागी नहीं छली मांगने। उ असगरवा ना हम ओहि टोला के, तेकरे छली जरूरी पड़ल, तऽ हमरा बड़ मदद कर देने छली ना, तऽ हम ओकरा मदद कऽ देलियै यहाँ सबसँ लऽ कऽ। आइए अहाँ ओकरा लागी हमरा से पैसा मंगलियै आ हम अहाँ लागी डिमकी से पैसा मंगलियै। ई तऽ पूरा गोलमाल जकाँ भऽ गेलै ये। अब कथी कहै छ तू? तऽ एहन टाइमिंग में मांग छै। हे, ओकरा कह न, आइ भरि मात्र, काल्हि साँझ तक ओ पैसा दैये देतै। ई का ओकर घर वाला सीठा मारै है। मारै है? वहाँ तऽ कथी। ये तऽ अब हमरा टाइम दू, अब लाजे मुँहे जाय पड़तै असगरवा बुआ के कह। ये जाउ ने ये दीदी। ये हम कथी करू? हम अहाँ के लागी कर्जा लाबऽ गेल रही। अभी तऽ हम एहन फसनाई में फंसल छी से हम कुछो नहीं कर सक छी। नहीं एन्नी जाय सकै छी, नहीं एन्नी जाय सकै छी। होते कन्या, तऽ एना करो ना, फेरो हमरा कनिका देर के टाइम दा, हम असगरवा घरे जाके ओकरा बुझै छियै। होते जाइ छी। होते। गे दिया, गे दिया, गे माय, गे माय, एहि कोढ़ीबा के चक्कर में हम फंसि गेली। कते गोलमाल भऽ गेलै सही में पैसा के। आब अखन के अखन ढौआ मांगी है, हम कतऽ से ला कऽ दियै? एना करै छियै, जाइ छियै असगरुआ के घर हियै, कभी बुआ ये, हमरा हाथ गोर लगै छै, हमरा दऽ दियौ पैसा, नहि तऽ हमरा टिक्की नोचि लेत सब मिल कऽ। ये ये असगरुआ बुआ, ये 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 कनी सुनो ना। ये असगरुआ, ये असगरुआ। बाप बाप। ये। तो देख लेल कि मौगी होता दा। ये असगरुआ, गई दैया, गई दैया, ई कोन फूटा पैसा दिए दुआरे भागल फिरी है? हे ये बजर खसुआ, तोरा कोढ़ी फुटतु रे, टुनकी बीमारी वाला। देखी तो, ई जरूरे हमरा सबके झगड़ा करवा के राखि देत। जते मिलान चले सब ई कोढ़ीबा फोड़वा के दऽ देत। हे ये देखै छियै, देखै छियै, पाछा महा तकबो करिया, भगबो करिया। ठीके है, जेहने तू मौका पर धोखा दे लगा कोढ़ीबा, हम तोरा देख लेबो। अखन भगै छै कि ने, साँझ में फेरो घरिये अयबे तऽ या घरिये तोरा बैठल रहबो हम। ढिमकी, ढिमकी, देखे छौ घर खुले छोड़ के कत्ता गेल है? एकर दिमाग जे उड़ी है ना, तो एक दिन मरबै, ई मोटकी के दिमागे उड़ा देबै लात से। आए जे ई पैसा लऽ के आयल नहीं एलै ना, तऽ कि इहे घर में रहते कि हम ही घर में रहबे? आब दो एकरा। ये चलि एलियै? पैसा कहाँ है? पैसा न उ अथी। ई उ कथी भेल? नहीं, उ कथी नाम है? ए, हम की जाने गेलियै केकर कथी नाम है। नहीं, ओकर उ अपना खेत के कात में नहीं खेत। उ रसीली। रसीली नाम है न, उ अथी, हाँ, उहे गेल है, गेल है ढुआ लाबऽ। उ उ दयाली उ चनरपुर वाली दीदी के तक गेलै या मांग के लाबऽ। आइ जे पैसा हमरा 2 घंटा के अंदर नहीं देबे ना, तो हम तो तोर गहना बेचबे करबे, आ गहनो बेचबे आ तोरा नहिरो भगा देबो। ये गोर लग छी, ओहन गंदा बात नहीं बाजू ना, हमरा केना नहीं मन होइया। बेसी जे दानी बाबा बने छै ने, कोई कुछो मंगलक पट से उठा के दऽ दै छी। आइ तोरा पता चलतो, रुक। ये मना नहीं बाजू ना, ये हमरा तो सांस सब अटक गेल। गई मगे, कते होती आए। देखे छी, देखे छी, फोन एले फेरू। या ट्रांसपोर्ट वाला के फोन है। अब कथी कही हम एकरा? कहियो ना, हमर कनिया गेल है ढुआ कर्जा खोजला। हेलो, हाँ, ए हम आबै छी 1 घंटा में। नहीं नहीं नहीं, सामान नहीं लौटाउ न, आबै छी हम, पैसा दे देबै। मम्मी, हम तनका बात कर ले छी। मर के मुंह फोड़ दे। यौ सर यौ, पैसा छी या कोई के दऽ आयल, रुकू ना कनिका देर। आबै छी। आबै छी। पागल की देबै जे पैसा केकरो और के दऽ देनी से तऽ पैसा ओ सामान लग घुरा के लऽ के चल जेतै। से नहि कहबै, हम अपन पैसा अपन पड़ोसिया के इमरजेंसी में छी दऽ आयल। अभी गहना निकाल के बेच दिए, बेच दिए। हमरा बुते गलती भऽ गेलै, तू ओना कैला करै छियै? आइ के बाद कोई कतबो इमरजेंसी में हमरा से ढौआ मांगते तऽ हम नहि छी दिए वाला। आइ के बाद के बाद है, हमरा आइ पैसा चाही तो चाही, कत्तो से ला के दे तू। ये हम अपना लोभ में हम बर्बाद भऽ जेबै। आइ गई माय गई। हमरा कुछो नहीं फुराया, बजर खसुआ कते बड़का गद्दार निकललै से नहीं जान। कनिया के टाइम दऽ देने छी आ जे ने घड़ी से घड़ी चलि अतै कनिया, हम कथी जवाब देबै? ओ बाउ, माथा हमरा टनकैया। ये दीदी ये दीदी ये पैसा आनलियै, दऽ दियौ ने ये। कनिया चलि अयला है? हाँ। ए जेना बुझाइ तेना तू ढुका लागल छला। हे से बात नहीं है, हमरा घरे ढिमकी कते बेर चलि अली पैसा लागी। ये दीदी ये हम बड़ फंसि गेल छी फंसनाइ में। तू कथी फसल छा? फसनाइ में तऽ हम फसल छी। बजर खसुआ भेटल छल आ जेहने हमरा देहरी पर आइल करीब हमरा देखते 9 2 11, हम खिंगारत खिंगारत वो उमर गेबो केलिए, लेकिन कोरीबा कैला ओकर अथी जवाबो देती ठार भऽ कऽ। ये आब हम कथी करबी? ये अपन सोना बेच के ओकर पैसा दऽ दियौ, हम हैं? कुछो जानै छी। केहन बात बजै छी? दूगो सोना न हवा अपना साई के निशानी बेचलू हम, भाग जाय दस। ये तो हम कथी करू? ये हम अहाँके पैसा देली अपन जान कऽ की कथी है डुबाबऽ पर लगल तोरो तऽ छियै। मन अथी जहिया जरूरत है मदद कऽ देने रहियो कि ने? तऽ अहाँ अपन से मदद कऽ देने, हम कर्जा लगा के अहाँके देलियै, अहाँके अनछि दोसर के लागे हमरा से कर्जा आइ लेलियै। हे, तऽ हम अपना लागी लेने छलियै, हमहूँ तऽ दोसरे लागी, जेना तू फसल छ तेना हमहूँ तऽ फसल छी ने। हमरा बुझाइ है आब हमरा घर में रहल नहीं होते, हम घरे छोड़ के चल जाइ छी 3 दिन के लागे, आ 3 दिन के बाद अहीं ढिमकी के पैसा देबी। आइ हे के बात कर। ओना नहीं कर, हमरा घर ओहि मोटकी के पठेला तऽ ठीक नहीं होतो, से कह दै छियो। केना नहीं होते? हम नहीं, हम जाइ छी ढिमकी के हे? पठा दिअ। ढिमकी टिमकी के जे हमरा घरे पठेला तऽ हम गाड़ से हुलिया देबो तोरा। आय आय लिया दिन में ना कहाँ बदले, दीदी छी बहिन छी तेना बदल छलियै। तोरा से ले ले, हम ढिमकी से लेने छी कि तोरा से लेने छियो? आय आय अहाँ हमरा से लेने छी तऽ लेने छी हमरा से, तोरा के बजै छी तेवर देखा के? आय आ तू बाजी छा तेवर देखा के, घरे आके चोट पर चोट बजी छा से। आय आय तऽ हम दोसर से कर्जा लगा के अहाँ के देली कि दीदी है दऽ देतै एक दिन में, अहाँ के लग दोसर से दे गेली दोसर के पैसा। तऽ नहीं नहीं, 2 दिन का टाइम तोरा से मांगने रही आ तू ई फर्स्टे दिन में जब तगेदा करबो तऽ के दिया? तऽ एहिमे हम कथी करियै? कर्जा वाला तऽ देखते हमरा 9 2 11 भऽ जाइ हब। तऽ ओहने करत कि अहाँ के तऽ कोई ठकि लेत, दोसर के अथी करऽ पड़ै छै, डुबाबऽ पर हे लागल छियै। ओना हमरा नहीं कहू, एके बार 4 बार के बोल से हमरा घरे आबि कऽ से। हाँ तऽ कथी घर बेच कऽ दियौ चाहे जान कथी कऽ कऽ दियौ, हमरा पैसा दू तऽ नहीं देबो। कथी कऽ लेबा? नहीं देबै, कथी कऽ लेबा तू? तू जा ना, केकरा से लेने छ केकरा से नहीं लेने छ, जा। तऽ घर हम पंचायती बैठेबै, 4 गो समाज के बैठब छै तब अहाँ के कहै जा छी। बैठाबा ग। हम तऽ कहै छी रुक ना, स्थिर भऽ कऽ होतै के चढ़ले चोट चढ़ले चोट तऽ के दिया सकता है? ये ई जा दिन जा नहि अयतै। बेसी हमरा लग नहि ओकियाबो, जकरा बचाबऽ के छै हम बचैया जा। उहे तऽ अहाँ सबके बेईमान छी ने। बाप रे बा, जेना बुझाय हमर घर के चनबार ही से उ जाय के लऽ जायत। हम मानै छी हमरो से गलती भेलै, लेकिन हम कथी करी? हमहूँ तऽ फसल छी ने, जेना ई फसल तेना हमहूँ फसल छी। हमहूँ आइ बेटखौका बेटा जसगरुआ तकरा बेटा के खा लेबै। ई जे बेटखौकी के बेटा नहीं भाई बाप के चिपा के खा लेली तऽ हमरो नाम छनरपुर वाली करी। रुक तू। हो बाऊ, हो कोन करम कर लेली हो दादा। सार हम अपना भाई के बात में आबि के वो छनरपुर वाली से पाइ लऽ लेली, आ ओ छनरपुर वाली एहन है बिखिया, उ तऽ सीधे जे है से दूरे पर है छी बैठल, जब भी तब भी भोर भिनसर साँझ, न कर बुझी न कुटुम्ब बुझी न दोस्त बुझी न महिम बुझी है, जतऽ मन होइ छै ततऽ तगेदा कऽ दीही। ओकरे डर से 4-5 दिन से छी हम गाछी में बैठल। अब जाउ गाँव में तऽ फेर उ पीछा करे लगतै। अब चौरी में रहू तऽ हम अकेले चौरी में कते देर रहू? गाँव के देखला घर दुआर देखला हमरा कते दिन भऽ गेल सार, की करू? बड़ मजबूरी में सार फंसा देलकै। आब तऽ हमर फोनो नहि उठबै छै, पहिले तऽ रहलै सेहो फोन उठबैत कि हम पठा देबै, आब तऽ फोने नहि उठबै, सार फंसा देलकै। तब कहै छै सार भाई सन मुँह दुनिया में कोई नहीं। ये हमरा मारे से बड़ डर लगे, गोर लगे छी, नहीं मारू नहीं आय। मारे वाला आइ के बात बाद एहन गलती नहीं करबै गई माय गे। नाटक बंद करू, केकरा पैसा देने छी से कहू। ये गोर लग छै, इज्जत के सवाल है, केहन बात करै छी? अभी पैसा देने छी ओकरा घरे चलू चुपचाप। नहीं, हम नहीं जाब ये, नहीं ये, हम नहीं जाब। गई my घर ये, गई दे गई। केकरा देने छी कहू ना सीधा। नहीं, हम नहीं जाब, हम नहीं सीधा ना केकरो अभी तो ई निकालब गहना सब बेच दे। नहीं ये, केकरा देने छी से कहू। छोड़ू ना, हम अपना जाए छी नहीं। चलू ना। छोड़ू ना। तो कहू केकरा देने छी। गई my घर ये। फेर नाटक करिए, फेर हाथ छूट जेते। ओकरा देने छी। चलू ओकरा घर, चलू जल्दी। गई my ओकरा घर ओकरा। ये रसले ये कथी भेल केला ना कान छियै? हम ढुआ दू ना ये। ये ये यहाँ ढौआ के बात करै छी। हम गेल छली उछलरपुर वाली घरे, उ तऽ केना ने केना बजहियै। ए ये नहीं करू, हमर सामान वही ट्रांसपोर्ट में रखल है। हमर सामान जे घूर के चल जेते पैसा के बिना तो देख लू, हम छोड़ब नहीं आके। जेकरा पैसा देने छी यहाँ लाब के दू हमरा। ये चलू ये ओकरा घरे, हम कथी करू अखिन तऽ? चलू अहूँ सब जेबी तऽ कोनो दऽ नहीं देतै। यहाँ दुनू कोई जाऊ ना, हमर भरि गाँव में इज्जत बदनाम भऽ जेतै। आउ बा। देखे छी केहन नाटक करिए। से यहाँ जानू आके बौआ चलू। चलू। ए ये नाटक पैसा ये ये निकलू ना, ये रुकू ना, ये ये ओकर पैसा दऽ दियौ। ये उ हमरा बड़ डांटी के। तो हम तो तखने कहलिए जे हमरा ला पाई कौड़ी नहीं तो हम कतऽ से दऽ दियै। ये बाबू हमरा कथी मारि देतै, अहाँ हमरा फांसी लगबाबऽ चाहै छियै। आइए हम ओकरा से पैसा लेने छी कि यहाँ से लेने छी जे अहाँ बजै छियै? ये अहाँ के हम कते अपन जान के पैसा देली, हम नहीं जाने छली से अहाँ ई दिया दिन में ई दिन देखैबै। तो हमहूँ तऽ ई अपने जान के असगरवा के पैसा देने रही, लेकिन हमहूँ नहीं जाने छलियै जे ई दिन देखायत हमरा उ। अहाँ सबके एते हितारो चलावे के छले ये। तो अपन को पैसा देतिए ना, ये। अपन गहना बेच के देतिए ना। हमरा दुकान के पैसा, हमर पूंजी, हम ई चोरा के हमरा पॉकेट से दऽ देलकै। हमरा पैसा चाही तो चाही। ये हम नहीं कुछो कल देखियो, एकरा से आब कोई मंगलकै पैसा तऽ ई देते नहीं, ई चलि एली हमरा से मांग। आब हम एकरा ई अपन जान के, हमरा साउस के जे ऑपरेशन भेल छलै तऽ इहे देने छलै पैसा, तऽ हमहूँ जान के एकरा हम ओकरा से पैसा लऽ के ओकरा पैसा देली। तऽ ये तऽ हम की जाने गेलियै जे उ अपना घर वाला से चोरा के पैसा देलक। ओ तऽ रामा कठोला जानती तऽ ओ तऽ जमेले ने बगती ना। हम कुछो नहीं जाने छी दोचिया, ई बेटी सब हमर ढौआ ला। हे गाड़िया में सटा सट न पारू। हमर गहना बिकैले तऽ सबके साई बेटा के चिबा जाइबै। जब अपना घर में ढोआन खा दे तो कला जिम्मेवारी लेली साई के ढोआ चोरैली। हैं एना करू, असगरवा घरे चलू, ओकरे घरे से अपन जे मन जेकरा जे मन लूटक रहे तो लूट लेब। ये चलू ये ये हम नहीं चाहे छी कि दोसर के चलते हमरा झगड़ा होबे। चलू तऽ चलू। उठू उठू चलू। छोड़बै नहीं। गई मां गई। गेम है गे। बाऊ कोन करम क लेली जे चौरी चाचर रे। हमरा बड़ मार से डर लगे। अब ए आ रुक रुक, ए रुक। रुक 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 ए गिरला पकड़। कैला के की बात, की बात हे? सर एगो असगरुआ तू पूरे एते नारी के फंसा के रखने छी, तोरा नहीं बुझाइए पैसा के लिए नहीं दै छी? बोल तो। ई परिवार के बात ए रुकू ना, ए रुकू ना, रुकू रुकू ना, तुम धोब ए बा ए ई डायरेक्ट आज मारपीट वाला बा काम। चल डायरेक्ट ना इनडायरेक्ट। ले वे डायरेक्ट मारपीट पे उतर गेल। डायरेक्ट नहीं देखते के लिए भागे छी। केले भागै छी? भागी का जब हम झटकारी रहली है। झटकार वही दिन से पैसा लागी अहाँ के हल्ला कर छी। ए हम गांव छोड़ के कते ते कोनो बेईमान छी हम? ए ए रुकू ना, ए ए ए ए रुकू ना, रात तेरी के मार देलकै। मरकी वाला ये एगो कोरहीबा के चक्कर में सात घर झगड़ा लगल है यहाँ। ए रुकू ना, रुकू ना, एगो बात कहै छी। बोल। पैसा अहाँ के थोड़ी ने लेने छी हम। हां तऽ ककर लेने छियै? अच्छा कर लेने। रुको रुको, हमरा घर वाला के ढौआ जेकर लेने छे मांगू। ए पैसा ला, 20,000 रुपया देने रहे। चलो हमर भाई नहीं पठल के। हम नहीं जानती। आ आ आ रुको ना, रुको ना, ए रुको ना। और जो आ 20,000 रुपया और जब वही पैसा से श्राद्ध कर कहि दे जे अहाँ के कोनो हक नहीं है हमरा गाड़ी पर। रुको, पैसा मांगू तो ओकरा से। ये ढौआ लाओ। ऐ कहि दै छी अहाँ के कोनो हक नहीं है हमरा से पैसा मांगे के। ए पैसा मांगू तो ओकरा से। हे हमर ढोआ ना लाउ, नहीं तो मान दान क देब। ये हमर ढोआ लाउ ने त हम आके चीर देब, कह दै छी। रे कर फिटा ढोला ढोला ना, ढोआ ला जो। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक हां मिनट। बोल। हम लेने ओकर छी ना। ओकर हक मात्र पीटा के, तू सब केला पीटी जो है। ए, त सीटे बा छोड़ो, हम ही एकरा गदगदा। ओए रुक, ओए ए, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। ए ए, बेईमान, बेईमान, ए ए, एक आदमी के हाथ ना, ये ई कोई कोई के हाथ मार रहल हमरा। ए ए ए ए, बेईमानी भरल है, बेईमानी। कोई ने मरलक, एके कोई मरलक। एक एक कोई के 10 12 को हाथ केना होता है? दुनू हाथ से पीटे छले। ढोआ निकाल। अब बोल। देखो, सरासर बेईमानी है। कथी ला? ये हमरा माथे पकड़ के पीट सक छी, ये माथे हमरा पर हो, एकर हक जे पैसा ले। रे कोरी बा। अब बाबू बाबू काट देल के हाथ तो आए। रुको यार, एक मिनट। हम एकरा चलते बड़ मार खेले अपना घर से। ले ढोआ निकाल। एक दू, हम 20,000 थप्पड़ मारबै एकरा। ओ मैं बैठ जाबे 20,000। ओ बाबू बाबू, गाल लाल बगरे। दादा हो दादा, आ दादा हो दादा। ये भिंडी ये। ओ दादा टूट गेलै हो। ले बोल, पैसा कहिया देबे? पैसा हम दो देबे। कब? 2 दिन में और। 2 दिन नहीं, अभी चाहिए। एना कर, जाइ छी हम अपन पारा बेचबै आ पारा बेच के हम उ चनरपुर वाली के ढौआ दऽ तोरा देबै। अकेले नहीं जा देबे, हम सब कोई जेबे। हमरा सबके सामने में पाड़ा बेच आ पैसा दे। हां। तू सब जेबै तऽ हमर पारा हरैक जेतै। ए पाड़ा हर के या भैंसी हर के, वैसे मतलब नहीं है। नहीं नहीं नहीं, चलो सबके चल। देखै छियै। हमर बाबू के दहेज में देने पारा। पैसा हमर माय के छलै मुंह देखाय में देनला। हमर नाना रहलै देने हमरा बाबू के। हां, तऽ हमरा माय के छलै, हमर नानी देने। एके गो छलै हमर बाबू के। दू गो छलै हमरा। ए, बाबू के अंतिम निशानी वो पारा। हां, तऽ हमरा माय दे दे दे, दे देबै, दे देबै, दे देबै।